नमस्कार, टीवी टुडे की विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी अखन हम जनकपुर धाम वडा नंबर 8 स्थित जानकी वृद्धाश्रम जे 2053 साल में स्थापना कयल गेल अछि। इस सबसँ कहल जाय ओना तऽ मध्य प्रदेश में पुराना वृद्धाश्रम छै, लेकिन अखनो ई वृद्धाश्रम के अवस्था ओहने की ओहने अछि। नहि एहिठाम ओहन प्रकारके कोनो सुविधा छै आ न अखन तक सम्पन्न कोनो प्रकारके एहन एहिठामके व्यवस्था कयल गेल छै। कहल जाय तऽ ओना 3 तहके सरकार छै, वार्ड अध्यक्ष छथिन, सम्पूर्ण हुनका जिम्मा आबि जाइ छै देखबाक लेल। जे एकटा वृद्ध आश्रम जकरा कहै छै जे एतबे अहाँ सोचू जे एकटा परिवारमे जन्म देने रहै छै, एकटा परिवार रहै छै बनेने, आ ओहि परिवारमे जखन अपना माँके नहि राखि सकै छै, जे पूरी दुनिया कहै छै जे हुनका सब देखै छै, लेकिन ओ आदमी लास्टमे अपना घरसँ जे छै से माय बापके आइ काल्हि निकालि देल जाइ छै। लेकिन एहन एहन संस्था सब आइके डेटमे छै जे ओहिठाम हुनका सबके रखै छै। ओना तऽ साइट कटलाके बाद एहि आश्रममे राखबाक नियम छै, लेकिन ओहन समयमे अगर अबै छथिन परिवारसँ पीड़ित भऽ कऽ तऽ ओहन अवस्थामे हिनका सबके राखऽ पड़ै छनि, हुनका सम्पूर्ण जिम्मा लेबऽ पड़ै छै। ओ सबसँ बड़का भाग्यशाली छथि जे एक साथ एतेक माताके सेवा करै छथिन। ओना कहब तऽ कहैत हेबै जे बहुत बड़का बड़का फाउंड सब, बहुत बहुत दाता सब जे छै से आइ काल्हि भऽ चुकल, लेकिन एहि जानकी वृद्धा आश्रमके अवस्था देखबै तऽ कोनो प्रकारके एहन सेवा सुविधा जे छै से अहाँके सरकारके तरफसँ नहि होइ छै। हमरा अहाँके स्थानीय सरकार ओहिना बात दऽ कऽ मात्र छोड़ै छथिन। एहिठाम एतेक अवस्था अखन खराब छै, कहबै ठण्ड छै, ठण्डामे बुझियौ जे कतेक जरूरी छै कपड़ा लत्तासँ लऽ कऽ एहिठाम जारन होबऽके चाही, लेकिन हमसब एलहुँ एहिठाम तऽ तेहन कतहु नहि देखै छी घूर भऽ रहल छै, नहि किछु। किएक तऽ जे एहिठाम हिनका सबके खान पीन पहिरावा ओढ़ावा सम्पूर्ण जे छै से एहिठामके जे किनको जन्मदिन रहै छनि, किनको घरमे कोनो फंक्शन रहै छै तऽ एहिठाम आबिकऽ किछु आदमी सब खुशहाली मनबै छथिन। एहिठामके अवस्था देखलहुँ हमसब जे एकदम जे जर्न टाइपके, जेना अखन हिनका सबके कोनो एहन ठण्डा छै तऽ एहिमे कनि हुनका सबके ध्यान देबाक चाही, एहिठाम जड़ावन होबऽके चाही, हिनका सबके अखन घूर तपितथिन, बैसतथिन, बातचीत करितथिन, लेकिन तेहन प्रकारके कोनो सुविधा नहि देखलहुँ। हमरा सबके बीचमे माताजी सब छथिन, हुनकासँ बातचीत करब, एहिठामके जे अखन एहिमे इंचार्ज छथिन हुनको हमसब बातचीत करब, एहिठामके समस्या की छै, केहन छै से अपने सबके हमसब हुनके सबके हिसाबसँ सुनाब। की नाम छ माता? हजुर, मेरो सीता थापा। सीता थापा, अहिले चिसो छ होइन? चिसोमा के समस्या भएको छ? ठिकै छ, सबै कुरा सब ठिक छ। यता सबै कुराको केयर भइरहेछ, को गरिरहेछन् केयरहरू? यता हजुरलाई जुन सेवा सुविधाहरू दिइरहेछन् त्योमा केही प्रकारको त्रुटि त छैन नि? ठिकै छ, सबै सबै ठिकै छ। सरकारहरू कहिले चाहिँ हाम्रो जुन स्थानीय सरकार छ यताको सरकारवाला निकायहरू कहिले आउँदैन यता? आउँदैन। त्यो बर्थडे मनाउने मान्छेहरू यता मात्रै आउँछन्, यिनीहरू मात्रै आउँछ बर्थडे मनाउने, यसै अरू अरू आउँछन्, अरू आउँदैन, कोही आउँदैन। फेरि कोही। अहिले केही समस्या छ? अहिले केही गाह्रो भएको छ? अहिले त खै मतलब यस्तै ठिकै छ क्या, अब अरूहरूले भन्लान् नि, अरू अरू बाटा टाटा, म त ठिकै छ सबै। देखलहुँ जे एकटा हिनका सबके जे एहिठाम हुनका सबके सेफ जे कोनो प्रकारके एहिठामसँ जेना कऽ होइ छनि मैनेज कऽ रहल छथिन, लेकिन एहिठाम सरकारवला सब नहि आबि रहल छै। हजुरको नाम? कृष्ण कार्की। हजुरको घर चाहिँ? घर चाहिँ रातमाटे, बिन्द्र बजार। अब सोद्धा अलिकता त्यस्तै लागिरहेछ तैपनि सोध्नै पर्यो, किनकि मान्छेहरूलाई जबसम्म जनचेतना जाँदैन तबसम्म मान्छेहरूलाई त्यो ज्ञानको वृद्धि हुँदैन। कस्तो अवस्थामा हजुर चाहिँ यता आउनु भएको थियो? पहिले यसो दुःख भयो अनि यसो आश्रममा आएको, अहिले त राम्रै छ, खाना लाउन खान दाँतहरू दिएकै छन्, राम्रो छ अहिले। कसरी यता आउनुभयो? यता कसरी थाहा भयो कि यता एउटा आश्रम छ भनेर? अब जनकपुर अब घरमा थाहा भइहाल्छ नजिकै, अनि त्यस्तै। केही गाह्रो त भएको छैन नि यता? छैन गाह्रो, अहिले सबै थोक चाहिँ यता म्यानेज भइरहेछ, खानादेखि लाउने सबै कुरो राम्रो छ। अनि के भन्छ तपाईँहरूलाई के एउटा हुन्छ नि केही इच्छा हुन्छ, अपेक्षा हुन्छ यता अहिले चाहिँ जस्तै जलावनकै व्यवस्था हुँदाखेरि तपाईँहरू एक ठाउँमा बसेर चाहिँ ताप्नुहुन्थ्यो, के के इच्छा भइरहेछ, के हुनु पर्यो यता? खोइ अब सबै कुरो राम्रै छ अहिले त, राम्रै छ सबै कुरा, उहाँहरूले सबै आफै त्यो दिइरहेछ, राम्रै छ। हम सबै ठाउँमा और माताजी छथिन, हुनका सबसँ सेहो बातचीत करब। की नाम भेलै? हमर हमर बुधनी ठाकुर। घर कहाँ छै? भरतपुर, गंगा राधापुर। एहिठाम तक अपने केना एली? भरतपुर। भरतपुरसँ केना एली एहिठाम? एहिठाम केना एलियै? एहिठाम मने तकलीफेसँ अबै छै आश्रममे, ककरो बेटा पुतोहसँ तकलीफसँ अबै छै, ककरो कोनो चीजके तकलीफ भेलै तही विरोधसँ नहि अबै छै एहिठाम, तऽ हमसब तहिना आयल छी। हँ, जेना अहाँ सबके अखन ठण्डा छै, ठण्डामे केहन प्रकारके दिक्कत भऽ रहल छै? हमरा सबके ठण्डासँ हमरा सबके नहि ओढ़ना बिछौना तऽ नहिए, सरकारो नहिए सहयोग दतेके अथी रहै छै, तऽ हमरा सबके तऽ तकलीफ ओहिके, ओढ़ना नहि अइ, चादर नहि अइ, चप्पल जुत्ता नहि छै, एहि सबके तऽ तिरोइते होइए, तकलीफे होइए हमरा सबके। बहुत दिक्कत छै, बड़ बहुते दिक्कत। कहियो एहन अहाँ सब रह काठी हमरा सबके नहि एहिठाम छै से अथी हेतै तऽ ओहो सबके आगिओ काठी लऽ कऽ तऽ लोक बैसै छै ठण्डीमे, दिक्कत। हँ, किछु एहिठाम तेहन प्रकारके किछु जेना एकटा भवन टाइपके बना देतै, ओहिमे हम अहाँ सब भजन करिती, भजन भाव करिती। हँ, बहुत मोन होइए कि जे धर्मके खतामे मने बैसी करी तऽ कोनो चीज हेतै तब ने हमरा सब ओहिमे रहब करब। तेहन प्रकारके कोनो कोनो समस्या नहि देखै छियनि। कथी लऽ कऽ हमसब अपन आब अयबे केलहुँ ओहिमे तऽ धर्म तऽ करब, भजन भाव तऽ करब, से करिती तऽ देखै छी कथहु नहि, तऽ कथी एहन एहिठामसँ जे एहिठामके जे प्रमुख छथिन हुनका सब कहुना कऽ कऽ मैनेज करै छै अहाँ सबके? कहुना कऽ ओहो आ माँगे चाँगे कऽ बुझू ने एक लेखे हमरा सब चलि आयल छी तऽ अपन बेटा सब नहि मिललखिन, ई माँगि चाँगि कऽ हमरा सबके परवरिश करै छथिन, करै छथिन। कतेक दुखद बात छै जे एक तऽ दुख पीड़ा भोगि कऽ अपना घरसँ अबै छै, लेकिन अहूठाम अयलाके बाद भी हिनका सबके तेहन प्रकारके किछु नहि छै। जेना एहिठाम एकटा भवन बना दैतै, हिनका सबके सबगोटा बैस कऽ जे अपना धार्मिक किछु कीर्तन भजनमे लागल रहितथिन, लेकिन तेहन प्रकारके कोनो सुविधा नहि छै। एहिठामके अवस्था अपने सबके देखायब। ओना तऽ कही जे जाहिठाम शिक्षाके कमी रहै छै तऽ ओहिठाम तऽ ओ समस्या हेबेटा करै छै, परिवारके लोक चिन्हक नहि, क्रूपन आबि जाइ छै। जाहिठाम शिक्षाके एतेक कहै छै भण्डारण भेलाके बाद काशीराज दाहाल जे सीडीओ हुनकर ई जेठकी माँ छथिन आ एतेक सालसँ ई एहिठाम रहि रहल छथिन। देखियौ जे हिनका कहै छथिन जे एकटा सीडीओ छथिन आ माँ समान आब एहिके वर्णने नहि कऽ सकै छै, माँके केओ संसारमे वर्णने नहि कऽ सकलखिन, हुनकर ई माँ छथिन, जेठकी माँ छथिन। चिसो लागिरहेछ? बाबु राम्रो छ। ठिक छ? मलाई सन्चो छ? मलाई पेट दुखेर छाती दुखेर अहिले उहाँसँग दबाईमा आएर अनि यो हात गोडा लडेको दुखिया छ, अनिखेरि त्यो औषधि खाएर बसेँ भर्खर। ए सन्चो थिएन, पेट दुखिरहेको थियो? सन्चो छैन, पेट दुख्यो, छाती दुखिया छ, दुखिरहेछ। औषधि खानुभयो? शाहजाला जस्तो एउटा गुटी खाएँ, अब भरेलाई एउटा गुटी। अहिले कस्तो छ? ठिक छ? अहिले सन्चो भएको छ अलिकति? अलिकति सन्चो भयो, भरे फेरि एउटा गुटी खाने, फेरि गुटी खानलाई दिनुभएको छ उहाँले भोलि भरे भोलि। अनि अहिले चिसो लागिरहेछ होइन? अहिले चिसोमा कति गाह्रो भएको छ? म हिँड्नै सक्दिनँ, लडेर गोडो दुखेर यहाँ चोट चोट लागेको छ। दुवैपट्टि लडेको, यता नि यता। कसरी लड्नुभयो? त्यसै अब त माथि जाँदाखेरि तिन खुड्कीलाई काटिएर छ त्यहाँ लडेँ, यतापट्टि इँटा थियो तल, इँटा टाउको भए मर्ने थिएँ, टाउको पऱ्यो भए भुइँमा परेछ र बाँचेको। धेरै चोट लाग्यो? धेरै। अनि यहाँ तल तल पनि पानी ऊ धारो मुनि लेउ लागेको थियो, उहाँ उहाँदेखि चिप्लेर उहाँ पुगेर लडेँ, लडेर अनि चोट लाग्यो। अहिले सब अहिले ठिक हुनुहुन्छ नि? अहिले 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 ठिक हो, अहिले अहिले ठिक हो। उहाँले दबाई केही गाह्रो भइरहेछ, केही समस्या भएको छ चिसोले गर्दा? उहाँले दबाई दिइकन अहिले ठिक हो। ठिक भएको छ। अरे फेरि छाती दुखेकै छ यहाँ, छातीमा यहाँ छाम्नु न यो छाती, यी मलाई शाहजाला जस्तो गरेर दुखिएको छ। हेर्नु यो दुखिरहेको छ। योहरू सबै दुखिरहेछ, यहाँ धेरै दुखिरहेको छ। इनका एतेक समस्या छै। हम चाहब जे सब गोटाके ध्यान आकर्षण होय जे जानकी वृद्धाश्रम में एतेक माताके एक साथ राखि रहल छै, हुनका सबके एतेक समस्या छै आ एतेक समस्याके निदान नहि भऽ रहल अछि। एतेक ठाममे आओर चीज सबके देख रहल छी जे खर्चा स्थानीय सरकार होइ प्रदेश सरकार होइ सब कऽ रहल छथिन। 17टा हिनका सबके माताके केयर, हुनका सबके खान पीन, हुनका सबके दर दबाइ, हुनका सबके जेना अखन ठण्डाके समयमे केना कऽ के हिनका सबके जे छै से ई चीज सब भेटतै, एहिपर ध्यान आकर्षण होइ। की नाम भेलै? रीना मण्डल। अखन ठण्डा छै, ठण्डासँ कतेक समस्या भऽ रहल छै अहाँ सबके? ठण्डासँ समस्या की सब भऽ रहल छै, टाँगमे चप्पल नहि छै, मच्छरजाली नहि छै, नहि कम्बल दै छै सरकार, नहि लए किछो अवस्था दै छै, नहि जरना दै छै। हमरा जे मालिकके मेका हइ ओ हमरा सबके सहयोग करै हइ, माँगि चाँगिके दै हइ, तऽ हमसब एहि लगिन व्यवस्था मिला दै हइ। सरकार हमरा सबके कोइ समस्या नहि कऽ रहल हइ गरीबके। बहुत ज्यादा समस्या छै अखन ठण्डा, बहुत समस्या, कोनो सहयोग नहि करै छै। स्वास्थ्य ठीक रहै छै? स्वास्थ्यमे समस्या छै? स्वास्थ्यमे ठीक कथी रहै छै, ठण्डासँ स्वास्थ्यमे आगि माँगि चाँगिके दै छियै, मेका मालिक छै से, दोसरो नहि दै छै। सरकार कथी दै छै? कुछो नहि दै छै। गरीबके कथी समस्या करै? बहुत ज्यादा समस्या छै, बहुते समस्या छै। सुनू हिनका सबके व्यथा, हिनका सबके अवस्था एकदम जीर्ण अवस्था छै। तहिना हमरा बीचमे जानकी वृद्धाश्रमके इंचार्ज कही लेखाके कार्य सेहो देखै छथिन रमेश मिश्रजी, हुनकासँ बातचीत करबनि। पहिले हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। अखन ई जानकी वृद्धाश्रममे कतेक माता सबके सहभागिता छै, कतेक संख्या छै? ई आश्रमके क्षमता तऽ है 50 गो वृद्धा राखऽके लेल, लेकिन फिलहाल 17 आदमी छथिन। 17 आदमी। अखन बहुत ज़्यादा अचानक ठण्डा सेहो बढ़ि गेलै, अचानक मौसममे सेहो देख रहल छी जे आयल छै वृद्धि, तऽ एहिमे हुनका सबके जाड़सँ बचबाक लेल की केहन उपाय सब जे छै से अपने सब अखन केने छी? हमर आश्रमके द्वारा जे है से जलावनके व्यवस्था जे है से कयल गेलै हिनका सबके आगि तापऽके लेल, जाड़ासँ बचऽके लेल। और जे है से दात्री निकाय सबमे जेना दाता सबके द्वारा ही जे है से ऊनी कपड़ा वगैरह, शॉल वगैरह, ई सब स्वेटर मोजा ई सब जे है से वितरण भेली है, दाता सब देलथिन है। लेकिन सरकार के द्वारा नगरपालिका या अन्य निकाय मंत्रालय के द्वारा कोई पहल नहीं भेली अभी तक। ई मध्य प्रदेशमे खास कऽ कहल जाय तऽ सबसँ पुरान ई जानकी वृद्धाश्रम छै। एहिपर देख रहल छी सब दिन जेहने कि अखन तक तेहने छै, एहिमे किछु देख रहल छी जे वृद्धि कही अथवा नयापन किछु नहि देख रहल छी आश्रमके, नहि एकरा सौन्दर्यकरणसँ होइ अथवा एकर मरम्मत सम्हारिसँ। तऽ एहिमे पहल अपने सब करै छी अथवा सरकारके ध्याने नहि पुगि रहल छै सब? पहिने जे छलियै से एकर फिक्स छलियै, केंद्र सरकार एकर समाज कल्याण मंत्रालय द्वारा डोनेट होइ छलियै, ओहिठामसँ वर्षके 15 लाख से लऽ कऽ 20 लाख तक लए एकर मतलब बजटमे छुटिया दै छलियै। लेकिन जहियासँ संहिता भेलैए केंद्र जे है से कहि रहलैए जे हम बजट जे प्रदेशके दऽ देली, लेकिन प्रदेश एहिपर हमरा सबके कोइ सुनवाइ नहि कऽ रहलै। हमरा सबके दौड़ैत दौड़ैत परेशान छी। लेकिन एकर जे है से और निकाय सबके जहाँ जे है से पहुँच भऽ रहली है ओकरा सबके जे है से रेड बुकमे रखि दै छै, हमरा सबके रखलो जे है से काटि दै छै। एहिमे जे है से पुराना आश्रम होइतोमे एकरा जे है से कोइ पहल नहि कऽ रहलै। केना कऽ कऽ हिनका सबके खान पीन पहिरावा, अखन ठण्डा सेहो छै, हिनका सबके विशेष रूपसँ मन तन खराब होइत हेतनि, चेक जाँचके जे छै से आओर रिक्स, तऽ कोना मैनेज करै छी अपने? एहिठाम जे है से दात्री निकाय यदि हमरा सबके ई वृद्धाश्रमके सहयोग नहि करितथिन तऽ ई जे है से आश्रमे नहि चलतै। लेकिन पूर्ण रूपसँ देखै छी जे एहिठामके जे है से संघ संस्था दात्री निकाय सबके सहयोग द्वारा ही लत्ता कपड़ा खाद्यान्न वगैरह औषधि उपचार भी जे हइ से सहयोगेमे चलि रहल है। डॉक्टर एगो विकास पांडे छथिन, हरेक 15 दिन पर जे हइ से ओ अपन दवा प्लस जे हइ से अपने ट्रीटमेंट कऽ के जे हइ से एकर सहयोग कऽ रहलथिन, लेकिन सरकार तरफ से एकर कोई पहल नहि है। केना इनका सबके जे अखन जेना परिवारसँ केहन केहन अवस्थामे जे छै से आयल छथिन सब? एकर क्राइटेरिया है 60 वर्ष के ओवर के जे है से में रखऽ के, वही ढंग से जे है से हमसब ओहिमे राखि रहलियै। लेकिन जे परिवार से अवहेलित छथिन, जेकर हैंड माउथ पर समस्या है, प्राय ओहन लोग जे है से एहिठिया भीख वगैरह माँगिके जे है से बहुत जे है से रास्तामे जे रहै छथिन, तऽ प्रशासन जे हुनका सबके ला कऽ एहिमे सेहो जे है से हमरा सबके हैंड ओवर कऽ दै छै। आओर जे है से मधेशी समुदायमे अपना घरे से जब अवहेलित भेलाके बाद जे है से ईसब रहऽके लेल घरमे जे है से नहि मन पड़ै छथिन, तब एहिठिया अपन आदमीके सहयोगसँ नहि, गैर आदमीके सहयोग द्वारा एहिठिया आके जे है से आश्रय लै छथिन। अखन इनका सबके खास कऽ के जेना ठंडा छै, सब गोटा पीड़ित भऽ के आयल रहै छै ठाम, तऽ हुनका ओहोमे जे अखन हुनका सबके कोन प्रकारसँ जेना होइ छै मनोरंजनके हिसाबसँ अथवा हुनका सबके मन भुलेबाक लेल की केहन अपने सुविधा सब की सब करै छी? हमार आश्रममे तऽ स्रोते न है, ताहि लऽ कऽ जे है से बहुत दिक्कत भऽ रहल यऽ। एगो जे है से ओहो दत्तेके द्वारा जे है से टी वी देने छथिन मनोरंजनके लेल, आओर ईसब जे है से शामके शाम जे है से भजन कीर्तन अपना जे है से करै छथिन। एगो काठमांडू को एगो कोन अथी है ज्ञान की एगो है संस्था, ओ जे है से कुछ जे है प्रशिक्षण देलथिन एक हफ्ताके लेल, जेकि केना जे है से एकर जे है से अथी होबक चाही, जेकि कुछ ज्ञान मुद्रा वगैरहके जे है से सिखेने रहथिन, जे 7 दिनके जे है से कार्यक्रममे ओ संचालन केलथिन। लेकिन ओहो जे है से निरंतरता देबऽके लेल जे है से एहिमे स्रोत चाही, ओ स्रोत नहि पुराके चलते जे है से हमसब जे है से ओहिके तरफ अगाड़ी नहि बढ़ि रहली है। इहे ढंग से प्रवचन वगैरह के कोई कार्यक्रम जे है से न है, चाहे कभी नहीं करब। हाँ, चाहियो के निकले तऽ स्रोते न है, ताहि लऽ कऽ जे है से हमसब ओहि ढंग से नहि ओहिके तरफ जा रहलियै। जेना अखन ठंडा छै, इनका सबके रोगा खोखी जेना बुखार सबके कतेक समस्या होइ छै, आ ओ समस्याके केना कऽ के फेर समाधान करै छी, कतेक चुनौती बुझा रहल छै? आ ओ ठंडा छै एखन, ओहोमे सब कहलियै जे सबगोटा विशेष बुजुर्गे सब छथिन, तऽ हुनका सबके फेर कतेक अहाँके लऽ कऽ चुनौती बुझाइ छै अपना? ओ विकास पांडे जे छथिन हुनका जे है से जे औषधि रहै छै हुनकर सबके, तहूमे जे मेडिकल रिप्रेजेंटेटिव द्वारा जे हिनका सबके मिलै छै ओहिसँ सहयोग करै छथिन। कुछ अपनो हुनका जे जतेक बजट से भए छै ओ ढंग से सहयोग करै छथिन। हुनका से बाहर भेलाके बाद जे है से हमरा सबके जे है से उहे रेफर करै छथिन जे फना जगह जाकऽ जे एकर हुनका उपचार करियौ, तऽ हमसब जे है से अंचलमे लऽ गेली आ ओहिठियाके जे है से इंचार्ज से कोर्डिनेट कऽ कऽ जे है से हमसब जे है से एकर स्वास्थ्य उपचारके काम जे है से करबबै छी। एहिमे अपनेके चुनौती बुझा रहल अइ? चुनौती तऽ चुनौतिए है, किला तऽ सब जगह हमरा सबके पहुँच नहि होबऽके कारण अध्यक्ष जी ओना अपना माध्यम से पोलिटिकल लाइनके छथिन, ताहि लऽ कऽ जे है से सहयोग जगह जगह हमरा सबके मिल रहल है। हाँ, की कहऽ चाहबै? अहाँ चाहि रहल छी जे किछु एहिठामसँ एहि टेलीविजनके माध्यमसँ हमरा सबके कार्यक्रमके माध्यमसँ किछु जनचेतनामूलक बात जाइ? हम इएह कहब जे हिनका सबके जाड़ाके याम है, प्रशासनिक निकाय एहिठिया मंत्रालय द्वारा सरकार द्वारा जे कुछ नहि पहल भऽ रहल यऽ खाद्यान्न लत्ता कपड़ा और एकर जे है से सुधारके लेल जे है से देखै छी जर्जर स्थितिमे भऽ गेलै। रंग पेंट यानी भवनके जे है से टॉयलेटके जे हर ढोका सब एकोटा जे है से दुरुस्त न है, सब ओने टूटल फूटल है। कम से कम एक जे है से निरीक्षण कऽ कऽ एकरा जे है से कुछ मरम्मतके लेल जे है से फंड देल जाय, इसे सरकार के तरफ से। अखन ठंडा छै जेना तऽ जड़ना सब किछु खसा देलकै कि नहि खसा दै? ई सब कुछ नहि, ई सब जे है से आश्रमे द्वारा जे है से मांगि चांगि के ढंग से चलि रहलै है, सरकार के कोई अथी नहि। सुनौ एकटा कतेक दर्द के बात छै, कही तऽ कहै छै कतौ रोटी पर ऊपर घी आ कतौ रोटी पर नहि नून, से देख सकै छी। जेनाकि विभिन्न ठाममे देखैत हेबै, चौक चौक सब पर ओहिना अखन जरना सब खसै छै। संस्थागत हिसाबसँ कही तऽ हरेक ठाममे खसै छै, लेकिन एहिठाम जाहिठाम जरूरी छै, अखन एतेक ठण्डा छै आ एतेक अखन 17टा माता सबके एहिमे उपस्थिति छनि, हिनका सबके अखन ठण्डामे सब चीजके ओना कही तऽ दिक्कत होबऽ सकैए, किएक तऽ एहिठाम अखन विशेष ज्यादा जरूरी अइ, कम्बलके जरूरी अइ, जरनाके जरूरी अइ, लेकिन तेहन हिनका सबके अखन ओहन प्रकारके कोनो सुविधा 3 तहके सरकार छनि। आ कही तऽ वार्ड अध्यक्षके सबसँ प्रथममे निगरानी एहिपर देबाक चाही। एहिठामके अवस्था देखलहुँ, एहिठामके अपने सबके दृश्य देखेलहुँ, एहिठाम केहन अवस्था छै, कोन प्रकारके अवस्था छै। 3 तहके सरकार छै, ताहि सरकार भेलाके बावजूद भी ई जानकी वृद्धाश्रमके लेल किछु नहि कऽ सकलखिन। एतेक ठण्डा छै, एतेक ठण्डाके मौसममे ई आमा सब जे माता सब जे छथिन विचलित भऽ चुकल छथिन, हिनका सबके एतेक समस्या छै, लेकिन एहिठाम ओहन प्रकारके कोनो हिनका सबके सुविधा जे छै से नहि दऽ रहल छै। ओ आखिर कतेक हुनका सबके माँगि कऽ केना केना कऽ कऽ मैनेज कऽ कऽ दार्ती निकाय सबसँ लबै छथिन, तऽ हिनका सबके खान पान आओर पहिरावा सबमे हिनका सबके जे छै से दिनचर्यामे सहयोग भेटै छनि। लेकिन एतेक ठण्डा छै, एहिठाम देख सकै छी हिनका सबके अवस्था, एतेक पीड़ा, एतेक व्यथा छै, लेकिन एहिके के ध्यान देतै कि अखन एकटा जानकी वृद्धाश्रमके लेल एहिठाम नीक होबऽ सकै। हिनका सबके जारनिसँ लऽ कऽ हिनका सबके अखन ठण्डामे खान पीनसँ लऽ कऽ हरेक किछुके जे छै से सुविधा हिनका सबके होबाक चाही। एहिठाम नहि मनोरञ्जनके लेल किछु छै, नहि ओहन एहिठामके किछु दृश्य छै जाहिठाम देख कऽ हिनका सबके मन भुला सकै। एहिपर सरकारवलाके ध्यानाकर्षण होइ आ जल्दीसँ जल्दी जे छै अपन ठोस कदम चालि कऽ एहिपर जल्दीसँ जे छै से हिनका सबके आबि कऽ आ हिनका सबके की जरूरी छै, की आवश्यकता छै, से हिनका सबके जरूरत जे छै से पूरा करनि, से आग्रह करऽ चाहबनि। अखनके लेल टीवी टुडे सँ विदा लेब। नमस्कार।